सार बाइक के धमकी दै है, बैठा के नहीं लेलके ने। ठीके है, अखिनता तऽ बहुते सोमवारी बाकी है। हमहूँ जाइ छी किनाबा आ तब सार के आगू में राइड करबे। देखै छी केना हो कि हमरा से निमन सार के देह पर चढ़ा देबे। गर्मी महीना कैले चलि अबै है? भरि साल ठंडे रहतै, उहे नीक रहतै। कते गर्मी लगे घरमे। एतऽ कनि चैनसँ बैठल छी। अरे गे। गर्मी गर्मी में कैले कतौ छिछिया दै छै? देखी तऽ कते पसीने पसीना भऽ गेल ह। आ तोरा नहि पसीना चुई हौ? देखी तऽ, हम घरमे छलियै तऽ गर्मी लगै छलै, बाहरामे अखनी छियै तऽ कनि नीक लगै है। गे, ई हमर ठंडे पसीना है। ठंडे पसीना है। घर में 20,000 रुपया धैल हौ? 20,000? हाँ। कैला? उ देखी ना। 20,000। अते रौदा छलैया। हाँ। आ तब ओते दूर हमरा एक कोई लऽ गेलिया। हाँ। आ तब हमरा छोड़ देलकै आ बाइक पर बैठा के नहीं लेलकी। के छलै ओ व्यक्ति जे तोरा छोड़ि देलकौ या नहि लऽ के एलौ? या लऽ गेलौ या लेकिन? तऽ हमरे दोस्त सार। तऽ दोस्त केहन दोस्त बनबै छी कैला? आँय पगलवा दोस्त सब। नहीं, हमरा बाइक के धमकी देलकी, हम ओकरा औकात देखबै। तू हमरा चल बाइक कीन दे किस्ता पर। बाइक कीन देबऽ? हाँ। फरे ढुआ फरे है गाछ में? नहीं फरियो तऽ फरो। नहीं। लेकिन ढुआ कीन दे। अनसुहात वाला बात नहीं कर, बुझले कि नहीं? ई अनसुहात वाला बात गे। अरे तऽ कतऽ 3 लाख 4 लाख के गाड़ी हम तोरा किने लऽ जाइयो? आँय, ओहो किस्ता हर एक महीना ओकरा तीर कतऽ से दे? बाप ओते कमबै हा? महीने महीने हम झेल लेबै। कतऽ से तीरऽ पड़तै, हम महीने महीने तीर देबै। चोरी करै लए जेबै? चोरी करै लए तते कमौआ छै? गे, कीन जे देबही तऽ नानी गाम जे जैबे तऽ बस पे जाय पड़तौ कोचम कोच कऽ कऽ। हम केना के जेबै? नहि जेबै ने, तू हमरा लए नहि सोच, बुझले? जिया ढौआ हेतै तिया कीन देब। नहीं, हम दुनू ला सोचने छियौ। दुनू लए सोच। ढौआ तू आइ कर। अरे आइ काल्हि हम कतऽ ढौआ छाप या छपदानी हमरा ला। आ हमर ऊपर से माथा गरम छिते छले, और नहीं कर तू। हमरो माथा गरम नहीं कर तू बेटा, चुपचाप जो घर में जो, नहा सोना लिया। नहीं, हम नहीं मानबो। नया नहीं सही तो हमरा सेकेंड हैंड कीन दे। अब सेकेंड हैंड कते में होतै? सेकेंड हैंड कते में होतै? 40-50 हजार में भऽ जेतै। 40-50 हजार में भऽ जेतै? तऽ नहीं होतै? रूपचंद भैया केना किना देलकी ओकरे। रे, 40-50 हजार रुपया हो अखनी घर में नहीं है। कनी मनी है, लेकिन कनी मनी और ओहिमे थपऽ पड़तै तब होतै। कनी मनी थैप दै ना। कतऽ से कीन दियौ? आँय, आ कतऽ से लबियै ढौआ? हम कथी कहै छी बेटा? हाँ। आ 4-5 महीना रुक, सेकेंड हैंड कथी लेबै, लबके कीन दऊ तऽ। नहीं, हमरा सोमवारिये में चाहिए। लबका कीन चाहे पुरनका कीन, हमरा चाहिए तऽ चाहिए। कहले सोमवारी में छोरी के बैठा के मंदिर मंदिर घूमे न फुरबे? ए, छौरी के नहीं बैठेबै। तब कैले चाही? दोस्त सबके हम देखबै। कैले देखे तू? हे नथी कैले के शौक करैत रहै छ तू? आँय, ओकरा छै तऽ अपन उ लेलकै गाड़ी, लिए दही ना। तऽ नहीं देखबी हो, नुका के हकबै। चल, अभी ते चल। हमरा जी पित्त लहराबैत रहैया। हमरो पित्त लहरा दे लग, कथी कहियो, चल ना। 30,000 रुपया है, 50,000 में भऽ जेतै? हाँ तऽ नहीं भऽ जेतै? एक नंबर गाड़ी भऽ जेतै 50,000 में। तऽ ठीके है, हो 20,000 ककरो से ला लै छियै आ 30,000 हेबे करे तऽ हम निकलवा दै छियौ। तऽ उठ ना। ए, तऽ ओकरा से बात करऽ पड़तै ने रुपचनमा से। तऽ रूपचंद भैया के बोला दियौ। कते आगि लगल हो देह में, हम बात कऽ लेब कि ना? चल, काल्हि लेबी चाहे आइ लेबी, तऽ अभी ते कीन दे ना। कते कपार दुखबैत रहै छै तऽ कहै छै कि एकलौता बेटा नहि दो भगवान के। घूमऽ जबै, बड गरम लागल ह, चल ना। मोटरसाइकिल पर तोरा सब गर्मी उतर जेतौ, बुझली तोरो कि? उतरि जतौ। आ एते रौदा में जे घूमे। चल, तोरा दुआ दिमाग खराब करैत रहै छै। ये कैला ओकरा ओते पोछै छियै? कतबो पोछबै तऽ कथी ओ केटीएम गाड़ी भऽ जेतै? हे गे, ओना कैला बजै छै हैं? केटीएम नहीं, केटीएम के बाप है ई। तब कहै हे तोरा जहन मर्दा बा पुराने जमाना में चलै चखनी तकली ओहि गाड़ी पर चढ़ती रे। हम आइ काल्हि के मौगी ओहि गाड़ी पर चढ़ब? आइ गए, दिन राति गाड़ी बदलै छै तैयो नहि तोरा मन भरे हौ। ई पुरानका झरती वाला गाड़ी लेली हम एहि दुआरे कि पुराना गाड़ी पर केहन फीलिंग सब है घर वाले जेने बैठ कऽ। हमरा ओहन फीलिंग्स नहीं चाही पुराना धुराना गाड़ी पर, बुझली कि नहीं? हमरा कनि हाई फाई गाड़ी चाही जाहिमे बैठे में एना कऽ के नीको लागे। एहि गाड़ी में एना कऽ बैठल रह केहनो नहीं लगी। अच्छा, कोनो बात नहीं, भरि रात के बात है, भरि रात में चेंज भरि दू। अहाँ हम एहि गाड़ी में नहीं जेबै, नहीं पोछ पाछ करऽ पड़तै, नहीं जेबै। आइ काम चला ले ना। नहीं नहीं नहीं, ये रुकन भाई ये। हाँ। चल भैया। आ कहली रे रे रे, सरा हट, गाड़ी गाड़ी सर, गाड़ी सर, गाड़ी साइड करा। दियो नहीं ओकर बसंती से। हमहूँ ओना किनबै। नहि किनतै, ओहो किनतै। आ कहलियै कि से सेकेंड हैंड गाड़ी के तो भजिया दियौ ने 40-50 हजार में। 40-50 हजार में सेकेंड हैंड है? सेकेंड हैंड ने उ कते के हाथ गेल रहे से था नहीं रहे। हे, साफ तोरा कहै छी गाड़ी में नहीं- अरे गाड़ी कैसे का ये देख, कते कते चिकन गाड़ी है ये। कैले अपना माथा ले लो। केहन गाड़ी, केहन गाड़ी। ये तू बैठ जा। टांग तोड़ दो मोगी धीरे बिस्कना बवा के लत मारता है। हाँ, तो गोर लागले छै बिस्कुट बाबा, माफ कर दो, लेकिन यहाँ गाड़ी नहीं निक। ये कमाई पर तब ना। हौ। चेक करे छल। कथी करबह? तखन से डील नहीं भेल है। रे, 40 से 50 हजार वाला गाड़ी लेबे तो पाई लेबे तब ना गाड़ी लेबे। है तऽ तोरा हे। फ्री में कहै छियौ दिया। सेकेंड हैंड 50 हजार में भऽ जेतै ने केहनो, हमरा किना दिअ, बुझलियै? हमर बेटा के चढ़े के शौक। लेकिन ई तोहर गाड़ी से बढ़िया चाहिए हमरा। होंडा साइन लेबे, होंडा साइन। होंडा साइन। हाँ, बड़ी भग है से वाला लेबे। हे, एकरा से हाँ। नहीं लू, बुढ़वा वाला गाड़ी सब देत। चुप बाते। कथी? सब परिवार के साँझ में दऽ दै छी पाई के, कहि दै छी पाई तोरा दऽ दे तू, बुझली ने? तू राखि लिअ पाई। सप्तारी वाली। हाँ। हमरा बहू के पाई दऽ देबै, बुझलियै? 50,000 रुपया अहाँके घरे साँझ में गाड़ी चलि जायत। चल जेतै। हाँ, होंडा साइन बात भऽ गेलो, कनि सेकेंड हैंड हो। आ अथी भेल हो? कथी है? सर्विसिंग। रे, फुल सर्विसिंग हम कहली ना, एना के दबी तऽ हूँ इधर भगतू। आ अथी करे ने छह? कथी? मोटिफाइव। मोटिफाइव? हाँ। ककरा कहे है? छौरा सब अथी पछाड़ी से गाड़ काट के नहीं हटा देत रहे है। रे अर्जुन। हाँ। रे, तोरा हम गाड़ी देबो, बुझली? सही सलामत। हाँ। तो ओकरा गाड़ काट के हटा छै, हम मुंह काट के हटा, उ तोहर जिम्मेवारी भाई, हमर नहीं होतो। होते कभी दऽ जेब? अरे। साँझ में। साँझ में। गाड़ी गाड़ी के जे पछाड़ी के हटा दे तऽ हम बैठबै कतऽ? गई उ सीट नहीं। तऽ सीट से नीचा जे ये देखी उ- स्टाइल बनाती है, ये स्टाइल अहाँ के स्टाइल, बेटा। स्टाइल। ये हाँ। हाँ हाँ, जाओ ना साँझ में। साँझ में काल्हि लऽ लिअ। होते होते। तनी देबे, तू घुमा, हम चलियो। आ दोपहर में नहीं दऽ जेब? हाँ। सर कहली साँझ में कते उकताए लागल हो। तऽ आब देतौ ना, सोमवारी के टाइम है ना। चलिए। मतार के कहिए साँझ में ढोआ पठा देते हमरा घरे। ढोआ दऽ देब, दऽ ए, ए, जा। ये ये ये। हैं? जाय दै छियै तऽ एगो बात बुझलू, साँझ में 50,000 हमरा ले आयत तऽ ओहिमे से अहाँके 10,000 मिलत। तू हमरा नहीं दी, खुश है? अच्छा, खुश छी। आब एकरा लऽ के यहाँ कतौ जाउ, हमरा नहीं हम मतलब। अच्छा, ले ले, नहीं कोनो बात। अही बसंती लग त क्या ता बसंती हम कमा लेली। सा रहि रहि के बंद भऽ जाइ है आ नहीं थकै है। बाबा, पुलिस में रिपोर्ट लिखवा देलिए। टोलो में दू चार गो आदमी के कहि देलिए, अगर जे गाड़ी नहीं भेटतै ई छोरा हमरे पर खिस्सी हम कथी करू नहीं करू कुछ समझ में नहीं। दिमाग नाम के चीज नहीं है ये ना, भैंस लेखा जे पूरा रोड छाप के चले छियै, कथी बाप के रोड है? रे बदर खसुआ, आइ तो तो अपनी गाड़ी से हमरा कुछ देते आ उनटा चारि बार के बजै छै। हैं? आदमी छै कि भैंस छै? कतबो कहै छै साइड हो, साइड हो, तऽ बीच में है आब तऽ कथी कुछ के नहीं जाब तऽ पूछ के जाए। अरे बेमारी वाला करिकबा, तोरा हिसाब से हम पानि देने जाओ? आइ रोड छोट से नहीं देखै छी, तू नहीं जा सकै छी पानि देने तो ये मार गे। है, गाड़ी में हाथ नहीं लगो करे सो तच करे चाइन देता है। गे my, गे my, ओहिमे तऽ एके गो आँखि है, ई गाड़ी हमर कथी बेटे के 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 है। गो आँख है गाड़ी के? कहिया से आँख होय लगलै? तू हमरा ई कह, ई गाड़ी तू कतऽ से अनली? है, कतऽ से लेली नहीं लेली अहाँ के कोन मतलब हवा? रे बेमारी वाला कोरही बा, जब गाड़ी हमर है तऽ मतलब कहीं तोरा रहतौ आँय? है, एहन बात जे आ बजली नहीं तऽ जेहने 50,000 गिन के देलियै तेहने 50 फाइट मार के भागि जाए। रे बदर खसा, उनटे हमरे गाड़ी, उनटे हमरे मारबे तू? है, रे भुला। ऐ पर लिखल है, अरे बुला ले। रे बेटा, रे गाड़ी भुला। कथी भेल? केला हल्ला केने छै ओते? रे बाप रे बेटा, रे याहू गाड़ी रे। आय आय, आगू में साथ ला एक गाड़ी खोला गाड़ी। सारे के चमेटा मारबो तो 4 बजे नचबे। हैं? गे माय, गे माय, हमर बसंती के केना चलल लगे? के देलको तोरा गाड़ी? सार बसंती या बसंता। के देलको गाड़ी सबसे यही पहिले से गाड़ी में कह। देखाय दुनू के एगो आँख आ दूगो आँख। गाड़ी हमर हमर गाड़ी में है ना। उतर उतर, इज्जत से उतर। सार के हम हाथ तक ओइ नो टेर कर देना है सार के मुंह में हाथ गाड़ी के ले हाथ गाड़ी छोड़ सार, गाड़ी छोड़। मिर्गी तिर्गी अब यहाँ बेटा के बाप रे कथी के बाप। मिर्गी दे? है टोपी तो केला निकाले छे रे है उनटे हमर गाड़ी चला के उनटे तू हमर टोपी निकाल। सत्य चोरी के कथी तोर बाऊ के गाड़ी हो हाँ सार? हमरा बाऊ के, हमर बाऊ किने मतार के हो। ए, मतार को दे, तार को दे, तार को दे, तार को दे रे। रात कह दी छु खून को देबा खून के छाती पर भिरले से भिरले थप्पड़ जमाती त बुझती। वो पूछे पड़ते हैं वो एक पूछे थप्पड़ पड़ते मार देली वो पूछे पड़ते हैं सार उनटे चोर कोतवाल के थप्पड़ मारले डांटे से मारले आ गायर नहीं पड़ी है। रे सा केला नहीं गाय पर उनटे तू गाड़ी चोरा के उनटे हम गाड़ी नहीं दे सके। देखियो देखियो इस साल हमरा गाड़ पर देलक। गाड़ पर सार, मार चोरेने छी कि गाड़ी हम किनने छी? गाड़ी किनने छी त केकरा से किनने छी? केकरा से किनने छी? आदमी से किनने छी। कोन आदमी के ला तो वही आदमी के या अइया आनि दियौ। हाँ कथी तोर बाप के नौकर छियौ? जो घर जो नौकर के ठेका ना। मैं छोड़ दे सार जो हट। अरे रुक सार बजा दै छियौ ओते जमौरा निकाल। बजा दे हटा से गाड़ी पर। सार गाड़ी पर सट रे बाप हमरा झर मार देबी हम सार सबके। की त मारे दे पाके। हाँ, हेलो कहीं के गे my देखी त हमर गाड़ी पकड़ लेने है एगो मोटकी। बाओ के कर लेने फोन। नहीं कही बालू हमर गाड़ी तू चोरी कइने छे। बाओ के कर चाहे मत। भैया जल्दी आ। गाड़ी हमर है त हमर कागज पत्र अही नदी कात में छिया। ऐसा कागज पत्र तोरा सब चीज देखेबू ने। हाँ कागज पत्र है, कागज पत्र नहीं है। कागज पत्र नहीं है। हाँ, हाँ। केना तोहर गाड़ी भगेला? केना भ जाई रे सार? धौआ देली गिन का आ तब लेली चुन का। रे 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 करकवा रे पैसे देला से गाड़ी भ जाए है कि गाड़ी के कागज पत्र होय है? आ त चुप न काते मुंह फाड़ ले छे लौते नहीं हमर माई कागज पत्र। तो या बदन देखो तू कोन कागज पत्र कागज पत्र कथी की कागज पत्रे वाला के उठा के लय अतै। केहन केहन आदमी सब भ जाए है दुनिया में। एकरा जे कहबै जे गाड़ी वाली गाड़ी पकड़ लेने है त ई नहीं जेते, एकरा दूसरे बहाना बनबऽ पड़तै। रुपचन बौआ, रुपचन बौआ, कनिया रुपचन के बजबऽ ने। कथी भेलै से काम छलै कनी बजबऽ ने, आबऽ ने तोहू। उ तऽ अभी सुतल हबऽ, 10 बेर उठेबै तऽ उठतै। कह ने कथी भेल? देखो ने केहन ने केहन गाड़ी दऽ देलकै, खराब भऽ गेलै यऽ। कनी अपना से देखतियै कथी खराब है नहीं है, बजबऽ ने। आये दीदी अहाँ जे जनमने होबै तऽ एहने होबै कि छोट छलियै आ आब एहन भऽ गेली तऽ गाड़ियो तऽ धैल धैल बिगड़ै है तऽ ठीक नहि खराब होइया। से बात नहीं है, चलेबे केलकै छोरा एक दिन से चलबै है लेकिन ओकर ताले न पाबै है, कनी देखा दैतियै की। हाँ तऽ ठीक ओ करा लेतै, बोले मर्दबा के हरान करियै। बजाबह ने तू यै कनी आइयौ आइयौ ने पहिले तऽ के है। हम जे बौआ कनी आउ ने। 70 वाली है की बात? देखियौ ने बौआ गाड़ी तऽ अहाँ देलियै बड़ नीक, लेकिन ओ गाड़ी स्टार्टे नहि होइ छै कि हमर बेटा के कोनो चीज नहीं था है कि कनी सिखा देतियै। उहे बाते है अहाँ के बेटा अखने धिया पुता गाड़ी के ओते सुध बुध नहीं है छड़ा के। ओकरा चल सिखा देब कनी एक रत्ती 10 मिनट त 15 ल मिनट। जाय बेर में आयल गाड़ी त हाय हाय ल गेली, एको रत्ती पुछली हमरा कि रूपचंद बुआ हमरा बेटा के कनी सिखा दियौ केना है ताल भजा। त चलू ना आप कनी सिखा देब कुछो कथी? करे है नहीं अपने बुझे है है या नहीं या? हमर घर वाली खाना बनबन नहीं अभी त हमरा पूछल ये केना दी नून हल्दी तेल हल्दी सब हम कहली। ढोल पीट दियौ। आँय? अच्छा अच्छा चलू ना बुआ चलू जाओ जाओ ठीक कर देबै जाओ। जाही पड़तै? हाँ। कतऽ है गाड़ी छै से? देखियौ ना उ नदी वाला टोला नहीं है आ उहे की कहै छै टोला में है कि नदी टोल में गाड़ी है? हाँ नदी के साइड क्यों छड़ा के स्टार्ट कर लेते? नहीं होय है स्टार्ट करल। चलू ना ये दीदी अहूँ केहन बात करै छी? नदी टोल या सकन के दूर अपना टोल सा आ हमर मर्दबा गोरे गोरे जते रौदा में बस गुरका के त लय एतै। छोरा के देह में दमे नहीं है जे गुरका के ले। हे छोड़ दियो नदी टोल कते दूर है दूधाप मारबे चल चल 70 बोल चल जा लेकिन आरामे से जा। हेते हेते एकटा गाड़ियो बिगड़ गेलै तऽ हमरे साइकिल उठा के लऽ जैती। आब ओहि गाड़ी के हर चीज उहे कर। सार चोर बनो ए सार मुंह रे बेटा रे झगड़ा कर हे ओइ जाउ न फटा झगड़ा करने छी छोड़ दे बेटा। अरे एते आदमी केकरो मुद्दे स्टार्ट नहीं हट भाई हट। ए ए रुका ना गाड़ी खराब नहीं भेल त कदी भेल? कागज पत्र ये लके अभी ना। हाँ कागज पत्र मुंह पर मारा त सार के। गाड़ी जहाँ बेचलिए ना हमर बेटा के हाँ। से उ कहे चोराना है कह के के हमर गाड़ी है तो ओकरा कागज पत्र दियौ ना। ठीक है कागज पत्र हम सार घर में से दबिया निकालियो सब बात सीधा आज चलत हो। गाड़ी कतऽ से चलि एलै? कागज पत्र दियौ ने गाड़ी के। कागज पत्र वर्षा में भीज गेल, भरा गेल गेल। हाँ। अगर मत हम आनि के देखा दियौ, एहि गाड़ी के कागज पत्र हम आनि के देखा दियौ। जो त माइन लके तोरा लग केना उ कागज पत्र चलो तो गाड़ी के? सारी गाड़ी हमर तक कागज पत्र के करला रहतै? आय तोर गाड़ी है? कतऽ से तू चोराइ ली? हे भला आदमी के काम हो त कतऽ से गाड़ी लेने छी से कह दो। अगर कागज पत्र जे लेने त पुलिसो के बोला देब, से याद कर लू। ई गाड़ी हमर नहीं, हमरा उते स्टार्ट नहीं, हम जाइ छी। हे हे कथी? भगी छी त कतऽ तू भगी छी कतऽ? भैया, हम नहीं, गाड़ी तू जे हमरा जी गाड़ी बेचली 50,000 में, तेकर कागज पत्र मतलब चोरी करके लेने छी तू गाड़ी का? हाँ। आँय? चोरी वाला घरे आदमी कथी करबी? तू एहने चाल रखबी? चोरी कर कर के दोसर के गाड़ी का के तोहर के ना चोरी पड़ी। बिल्डिंग पर बिल्डिंग। गाड़ी गाड़ी सा गाड़ी गाड़ी तोरे पे साथ हमरा गाड़ी गाड़ी जा दिया, जा दिया छोड़ नहीं त रुकू भैया। गाड़ी का सांस लिया दी, सांस ल ल के मारी छी। हां। रे रे रुक ना, अब ये क्या टोला के है, कनी बात बुझी। अहाँ एहन चाल के कर हमरा ससुराल में नहीं देने चल गाड़ी तेरे यार। ससुराल के बात नहीं लाबै तो झूठे फंसे का। अहाँ सब दिन चोरिए कर कर के गाड़ी बेचै छी, बुझलियै? बिल्डिंग पर बिल्डिंग ठोकना छी। भैया सुन भैया, कोई जे मान के चलो, एकटा बात कहू, एकटा बात कहू, कोई जे गाड़ी किनतै तब बेचतै तऽ 5,000 10,000 फायदा होइ छै। एते फायदा होइ छै बिल्डिंग पर बिल्डिंग ठोकाय। निर्लज्जा पुलिस से फोन करिया। ए नहीं भैया, आज से चोरी कर नहीं कर, नहीं चोरी कर भैया, भैया पुलिस से फोन करिया, पुलिस से फोन करिया। हे अहाँ अपन गाड़ी लऽ जाउ, एकरा से पैसा केना उसलऽ पड़तै ने से एकरा हम उसलाबै छी। है एनी सुनो, उ त चोरबा हबे, लेकिन अहाँ कोन बड़ बढ़िया आदमी छी? अहूँ त मूर्खे छी ने, गाड़ी के ढवा गैन देले, कागज पत्र लेली गाड़ी के। है कनिया मांगना छलियै, ई कहलकै कि से बाद में देबै, से कहलकै हमरा की देता लेना घटना भऽ जेतै। वाली आगे हम 50,000 घरे था। ओकर घरे जाइ छी, लेकिन एकरा छोड़बै नहि। जाउ जाउ, अहीं छी त छोड़ देली। सार केना छोड़े गाड़ी चोरा लेने? हम गाड़ी लागी तऽ छिचरी पटिया होइ छलियै। बाप सब रे कह बेटा तिया है, कथू तऽ भेल नहीं है, तोड़ि देने गे my. ले चल गेल त कथी करब? तखन से तो तुरंत देखैलो, चल अपने से बना लिया, आब लऽ के चल। सार कहीं के